चलि एली बाबू। बाबू हो, कथी कहलकै? भऽ गेलै बात विचार? बट केहन लड़का पसंद करै छ तो आय आवारा गुंडा। कथी भेलो से? कोनो कर्मक नहीं, उ सब कर्म के भरल है उ। वहाँ नहीं है बाबू। दिमाग ना हो तोरा, दिमाग ना हो हैं? ई जिंदगी भर के सवाल छै ने। हो, तोरा देखऽ में गलत फहमी। हमरा देखऽ में कोनो गलत फहमी नहीं है। हम जे रस्ते में जाइ छलियै तऽ एक आदमी हमरा कहलक हँ जे ओ लड़का सब कर्म के भरल है, से गाँजा पियै छै, दारू पियै छै, आवारा गर्दी करै छै। आँय, इएह पसन्द होतो? ए बाबू, तू झूठ बजै छा, ओ ओहन नहीं है, एहन भये न सकी है। सच सच कह न। ए, तोरा अपना बाप पर विश्वास ना हो लेकिन ओहि आवारा गुंडा पर विश्वास हो? हैं, जे तो नहीं कहते ने तो ओहन ओहन लड़का के तो हम तोरा पर टप्पड़ नहीं देती। हैं, जे तो कहले तैं हम गेलिए ने। देख बेटी, हम तोहर बाप छी, हमर तो एकेटा बेटी छै, तोरा लेल सोचबो तो हम नीके सोचबो, बुझले ने? हम नहीं चाहबे जे हमर बेटी खदिया में भैंस जाए। काम धंधा कर आ ओकर चिंता छोड़। हमरा तऽ विश्वास नहीं हुई कि अर्जुन एना कर सकी। कहाँ अयली अभी तक लोग? अभी कहाँ अयली? अभी तक नहीं। ए, चलि एलियै? चलि एली, बोलू कथी भेल? आयो, एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा से शादी करऽ के लागे केला इनकार कैलियै? ए, तऽ कथी इनकार नहीं कऽ दिए? हम 75 टा से लव केने छी तऽ कथी 75 टा से हम शादिये कलू आइ? जखन तऽ प्यार केली तखन तऽ नहि सोचली? कते बड़का बड़का सपना देखबी छलियै कि अहीं से शादी करब, हमहूँ अहाँ से बहुते प्यार कर छी। अखन तऽ एना बोलै छी अहाँ। तऽ जहिया प्यार करैत रही तहिया नहि, आब कोन प्यार करै छै? तऽ कैला अहाँ हमरा से झूठ बोलली? आदमी के जे काम लिए के रही ना तो गधो के बाव कह पड़ी है, अपना काम बनता तो भार में जाए जनता। अर्जुन, हम नहीं सोचने रही कि अहाँ एते बड़का घटिया इंसान निकलब। जेकरा पर हम एते भरोसा कैली उहे आदमी हम आइ भरोसा तोड़ि देलकै। ऐ, तोरा ला दिमाग के कते आ तू ई सोच के ना लेली कि हम तोरा से बियाह करबू गे थुथुर मुही? सबसे पहले तू अपन आईना में जाके मुंह देख गे, तोरा पर कोई थुकबो करतौ? तू एकटा लड़की के जिंदगी के साथ खेली छी ना, तोरा हम तऽ कथी भगवानो नहीं माफ करतौ आ तोरा तऽ नरको में कहियो जगह नहीं मिलतौ जेहन तू कर्म कैले। आ जो जा, तोरा सन सन फालतू आदमी के जे अगर शराप लाग जाती ना तो ई दुनिया में एकोटा आदमी नहीं बचते। आ एगो बात कान खोल के सुन ले, आइ दिन के बाद हमरा मोबाइल में जब मैसेज आ फोन आलो तब हमरा से बुरा कोई नहीं होता। सन सन आदमी के मुंह पता थुकबो नहीं करबे, बुझले? गे जो ना, थुकबो नहीं करे छे, औकात तऽ होइए नहीं बात करे के हमरा से। हम अपन बाबू के बात नहीं मान कऽ हम बहुते बड़का गलती कऽ देलियै। पूरा गाँव समाज टोला पड़ोसा में हमर बदनामी भऽ गेलै। उहे गलती के सजा हम भोगि लेली। कथी करू से कुछ समझो में नहीं। नहीं, आदमी सब आजकल गरीब दुखिया के तऽ हेपते रहैए। एक मुट्ठी घास करला खेत में पैसबे कैलिए तऽ लगलै नौ गधैया के गारि पड़ऽ लागी। तेना हमसब इंसाने नहीं रही। खेत पथार नहीं है तऽ की भेलै, मन तऽ सफा हन न। काका, केना केना बैठल है? कतहु भेलैए? तो तऽ बुझिते छह कनिया, सब बात तोरा से नुकायल नहीं। घर में रह के मने नहीं करी, खाली टेंशन में। से तऽ मालूम हब काका, हिनका बेटी के बारे में तऽ पूरा गांव शोर है भऽ गेल। तो गांव के छा, पड़ोसिया छा, तोरा एते टेंशन छो तो हम एहि बाप के कते टेंशन होते से तो बुझैत हो। नहीं काका, हमहूँ दूगो बेटी के माई छी, एक गरीब दुखिया छी, दिन राति बीमारे रहै छी। उहे समझाबैत रहै छी हमहूँ अपना बेटी दुनू के जे बेटी गलत कदम नहीं उठा, छाड़ा मर्दाबा के चक्कर में नहीं पड़िए, लेकिन हिनकर बेटी हिनकर बात नहीं बुझलकै। हमर बेटी जे हमर बात बुझने रहितै तो ओकरा दरवाजा पर जाके हम बेइज्जती होइती। हे काका, चिंता नहीं करो, भगवान सब पार लगा देते। केना नहीं चिंता करू? एकटा बात कह कनिया, तो सब तो सब किछु देखना ही छौ पहिने से, हैं? बच्चे में माय मरि गेल, ओकरा पालन पोषण में हम कोनो कमी नहीं केलियै। हमरा एकटा ओकरे पर आस छल, एकेटा बेटी अइ, बढ़िआँ घरमे ओकर विवाह करितियै खुशी खुशीसँ। आब ओ हमर बात मानबे नहि केलकै। एगो बात कही काका, जब हिनकर बेटी नहीं मानै है आ चाहै है वही लड़का जोरे शादी बियाह करी तऽ ई कानूनके सहारा लो, मदद मांगो आ बेटीके हक दिलाबो। तोहर कहऽके मतलब जे हम थानामे जाउ आ थानासँ मदद मांगू? ठीके छै, एक बेर इहो कऽ के देखै छी। काका चिंता नहीं करो, जाओ तो घरे, एना चोरी चाचर में बैठल ही अकेले। चलो तो चलो, साथे चलै छियै। जते हम अपना बाबू पर नहीं भरोसा करली तते हम ओकरा पर भरोसा करी छली। से आदमी आइ हमरा धोखा दऽ देलकै। कोन मुँहसँ हम अपना बाबू लग कुछो बजबै, कथी कहबै? आब एहि दुनियामे हमरा तऽ रहनाइ बोझ बुझाइए। एहि दुनियामे आब हम रहि कऽ करबै कथी, जी कथी करबै? कते ओकरा पकड़ि के कहने छलै ला जा। अंकल प्रणाम। प्रणाम प्रणाम। बड़े धरफड़ायल जा रहल छी, के कोनो जरूरी? हँ, हम तोरे लग जाइ छलियै थानामे। थानामे कोनो बात, कोनो विशेष बात है? हमरा कहि सकै छी अहाँ? हँ बौआ, विशेषे बात, हम बहुत समस्यामे छी अखन। कोनो विशेष समस्या है तऽ अहाँ हमरा कहि सकै छी अंकल, कोनो घबराए के बात नहि है। देख, हमर बेटी एकटा लड़कासँ प्रेम करै छै। ए न। हँ। आ कहै छै जे हम ओकरेसँ शादी करब। अच्छा अच्छा अच्छा। आ ओ लड़का कहै छै हम शादी नहि करब। ए नहि नहि, तऽ एहि बातके लऽ कऽ थाना जे जाइ छी अहाँ अंकल, तऽ एहिमे जब लड़के राजी नहि छै तऽ एहिमे कुछो नहि भऽ सकैए। कही ने कैला जब एक तरफ राजी छै, एक तरफ नहि राजी छै, तऽ एहिमे कानूनो कुछो नहि करि सकैए। देख, हमर बेटी कहै छै जब हम विवाह करब तऽ ओकरेसँ करब आ नहि तऽ हम जिन्दगी भरि कुमारे रहि। उहे तऽ हमहूँ कहै छी अंकल, अहाँके बेटी मात्रे राजी है ने, ओ लड़का तऽ नहि ने राजी है। हैं, जब दुनू राजी रहते, ओहिमे घर परिवार कोनो विवाद करतै, तखन घर परिवार ऊपर हम कानून कार्रवाई करती। जब लड़के नहि राजी छै तऽ केना ब्याह शादी होतै? हम अहाँके एकटा सलाह दै छी, अहाँ थाना जेबे नहि करू। मानि लऽ सब दिनसँ लड़का लड़की प्रेम करै हैं आ केओ ओहि बीचमे धोखा दऽ देलकै, लड़का धोखा दऽ दे चाहे लड़की धोखा दऽ दे, तऽ ओकर कोनो कानून है कि नहि? ओकरा पर मुद्दा लगतै कि नहि लगतै? देखियौ अंकल, एकर कोनो कानून नहि है आ ओकरा पर कोनो कार्रवाई नहि होतै। ताहि दुआरे अहाँ अपना बेटीके समझा बुझा के राखू बढ़िआँ से, बुझलियै ने? इहे होइ छै न, युवा अवस्थामे किनका मन बहल जाइ छै। ओकरा समझबियौ बुझबियौ आ घरमे राखू। चलू अहाँ हमरा साथे, हमहूँ समझा देबै। भैया, भैया, तू ही जे एना होश आवाज खो देबो तऽ केना होतो? होश करा न कनी, आब जे होय के रहे से तऽ भऽ गेलो। रामनारायण भैया, देखी न भैया, हो रामनारायण भैया, छोड़ा ना, अब जे अगाड़ी के की केना हो से करा ना। तऽ अब एना करबो तो होता है, होश करा ना। हमर बात नहि मानै। अही दिन राति लागी हमहूँ रहियो तोरा घर तो भैया, केला तऽ ओकरा घर में हम काम करै छी तऽ ओकर तऽ सब चीज जनै छी ने, एक नंबर के शैतान है। तोहर बात ओहि दिना हम मान लेने रही। आइ हमर बेटी नहि मरल। की करते भैया, जे होबऽ के छले ओ भऽ गेलै। भगवान अपना सिर पर कहियो अवदस नहि लै है। भैया, एना हाथ पर हाथ धैला से काम चलतो? जे कर कुटुम्ब हो तकरा जानकारी दो हो, खबर दो हो। ई लाश के जे धैने रहबा तऽ हमरा बुझाइए ई बात नहीं बढ़िया होतो। भैया, कोनो उपाय करा, कर कुटुम्ब के खबर करा। बौआ, आब हमरा बुते नहि होत, हमरा देहमे काबू नहि लगे, बुझला? आब जे करबा से तुही सब कर। सुनू ना, ई भदैया काका के बेटा के कहियो न जे बांस तास काटि के लतै। कहिया अबै छी। आ तू नहीं हड़बड़ा भैया, रुक हटू तऽ हमहूँ अबै छी। अहाँ ओकरा कहि दियौ तऽ ई से की भऽ गेलै जे ताजा। यौ, अहाँ टेंशन नहीं करू न, अहाँके एगो लाछा कथी, हम 4 गो लाछा कीन देब, खाली हमरा पर विश्वास करू यौ। 25,000 वाला यौ, हम तऽ कहै छी 50,000 वाला लू न। यो पैसा के दिक्कत हमरा ल उहो अहाँ गर्लफ्रेंड के कर छियै उहो अर्जुन के। यो अहाँ लागी तऽ जान हाजिर है, आ उ पैसा कोन भारी बात है अहाँ से। लेकिन हम अपना से बेसी अपना से बढ़ के हम अहाँ से लव करै छी। अहाँ मानू चाहे नहीं मानू, अहाँ कोनो क्रिया खियालू हम से क्रिया खा लेब।